टेम्पू पलटि गेलै रोड पर, तऽ पाछा महिला सब बैठल रहै टेम्पू में, तऽ ओकरा सबके कहीं कुछ नहीं भेलै, हल्का फल्का चोट लगलै, बाकी सब ठीक ठाक रहलै। ड्राइवरे के माथा में चोट लागि गेलै से ओ बेहोश भऽ गेलै, लोक सब लादि पाति के ओकरा लऽ गेलै। अब एन्हर जे महिला सब रहै बैठल ओकरा सबके हल्का फल्का चोट रहै, तऽ ओ सब ओहि शाम से लग में घर रहै तऽ पैदले अपन ओहिसँ चलि पड़ल घर पर। आ अपन रास्ता में बतियै तब आइ भगवाने कृपा से बचली, नहि एना ओना विभिन्न प्रकार के। आ ओहिमे से एकटा जे रहै मधुबनी वाली से रहि रहि कऽ जे से कानि उठे, रहि रहि के कानि उठे। ओकरा दोसर महिला पुछलकै, आ ये की भेल, बेसी चोट लागि गेल जे से अहाँ बड्ड जे से कनै छी? कहै नहि हे चोट नहि बेसी लागल। तऽ की भेल? हे हम तऽ कनै छी ओ टेम्पूवला दुआरे। तऽ दोसर महिला कहलकै, अच्छा की करबै, छोड़ू ने, कोन अहाँके जे छै लड़ जड़ छल, अपन आदमी छल, ओ लगलै अपन ओकरा ठीक ठाक भऽ जेतै की, लऽ गेलै सब लादि कऽ। ई कहै नहि ये से बात नहि हे, 20 टकही रुपैआ देने छलियै आ कहलक खुदरा नहि है, 3 गो रुपैआ घुमा कऽ दै छी, से ओकरे पर रहि गेलै, आब के घुमा कऽ देतै ये। फेकन भाई के छोड़ा भोरे भोरे जे से कहलकै, पापा पापा 2 रुपया देता, 2 रुपया देता, दोकान पर जायब। फेकन भाई कहलकै, भक, जखन देखत तखन रुपैआ कतऽसँ अबै, रुपैआ रुपैआ नहि जो भाग। तऽ ओकर छोड़ा कहलकै, हेँ नहि देबह रुपैआ, जे देबह तऽ एकटा बात बतेबह, जे से मम्मीके आ दूधवला जे कोन बात होइ छलै से बात हम बतेबह। तब फेकन भाई कहै, सुन सुन सुन, ले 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 रुपैआ ले ला। तऽ जाहिमे देखिए तऽ खुदरा हेबे नहि, तऽ ले ले 10 टकी पकड़ा, बता तऽ कोन बात होइ छलै दूधवला जे। ओकर बेटा 10 टकी लैत कनि हटि कऽ आ कहि रहलै, दूधवला कहै छलै मम्मीके कि बहुत भगल उधारी पाइ दूधके, जल्दी हिसाब करू नहि तऽ हम काल्हिसँ दूध देनाइ बन्द कऽ देब। एक दिन एनाहिए फेकन भाई ओहि एकटा जे है से ओकर पुरना पार्टनर एलै घुमैत फिरैत, बैठौलकै, अपना कनियाके बाजऽ लगलकै, ये सुनै छी देखियौ मेहमान एलै से चाय बनाउ ने। ओकर कनिया लगमे एलै, फेकन भाई अपना पार्टनर से पूछे, पार्टनर कोन चाय पीबै? आइ काल्हि तऽ सब आदमी सब रंग चाय पिए, तऽ कोन चाय पीबै, दूधवला कि ललका? पार्टनर कहलकै, एह दूधेवला बनाउ ने। अच्छा ठीक है, लेकिन चिन्नीवला पिए छै कि बगैर चिन्नीवला? तऽ ओकर पार्टनर कहलकै, एह हमरा कोनो ई सबके नहि शिकायत है, कोनो बात नहि, बनाउ ने चिन्निएवला बनाउ ने। कहलकै अच्छा ठीक है, स्टीलवला गिलासमे नेने आओत कि पियो फेको गिलासमे? ओकर पार्टनर कहलकै, एह स्टीलवला गिलासमे मुँहे पकैत रहै आ पियो फेकोमे अहाँके दबाइए जायत, सबसँ बढ़िआँ होइ शीशावला गिलासमे चाय पियऽमे एक नम्बर होइ। तऽ फेकन भाई कहलकै से बात? अपना कनिया कहलकै, हाँ ये अपना घरमे है बढ़िआँवला शीशावला गिलास। तऽ फेकन भाई कनिया कहलकै, कहाँ है अपना वह शीशावला गिलास? तब फेकन भाई कहलक, जाओ सब नाश भऽ गेलै। जब पार्टनर जोकर गिलासे नहि है, चाये पियऽमे नहि मजा औतै तऽ चाये बना कऽ की हेतै, छोड़ि दियौ चाय बनेनाइ, कैंसिल करू। अब एक दिन एनाहिए जे से फेकन भाई के माथ दुखाए लगलै, तऽ अपना कनिया कहलक, ये सुनै छी जाउ ने कनि मधुबनी वाली से जे है से भीस के चुनौती मांगि कऽ नेने आउ तऽ माथामे लगायब। ओकर कनिया कहै, नहि देत, ओ अपने है एक नम्बर के कंजूस, परसू हम अपने जे से बुचियाके नहि माथा दुखाइत रहै, कनि मांगि कऽ आनि लेलियै से ततेक बजे बोलो एतेक सठा देलक, एतेक खदिया देलक। तब फेकन भाई कहै, धुर बहिं ओहो बड्ड लेकिन जे है से कंजूस। अच्छा बनी छोड़ू, जाउ नेने आउ अपने वाला भीस के चुनौती, सिरन्नी तरमे धयल है। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने से कहब कि वीडियो जँ किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कऽ देबै, आ जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो नहि केने छियै तऽ वीडियो अहाँ लग तुरंत पहुँचे एहिके लेल पेजके फॉलो कऽ दियौ। अहाँ वीडियो देखैत हेबै ओहिसँ ऊपरमे लिख कऽ देतै हमसब छी मिथिलावासी पेजके नाम, आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। आ एनाही हम विविध प्रकारके वीडियो लऽ कऽ अबिते रहै छी अपने सबके बीच। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।